मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोतागण राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सभक समक्ष अपना मैथिलीक स्नेही चैनलके माध्यमसँ उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, ई कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबू। हास्य रसमे रचना लिखै छथिन। अपना सभक जे समाज छै, अपना सभक जे गाम छै, अपना सभक जे देश छै, एहिमे कोनो तरहके जे कुरीति कुप्रथा देखै छलखिन तऽ ओहिपर ओ कलम चलबै छलखिन। हुनकर अकाट्य तर्क सभगोटाके विस्मित करैत अछि आ एहन एहन तर्कसँ ओ अपन बात रखने छथिन जे सभगोटाके मानऽ पड़ैत अछि। तऽ आइ जे हम अहाँ सभक समक्ष रचना राखि रहल छी, एहि रचनाके शीर्षक छियै प्राचीन आदर्श। एहिसँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ निश्चित चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा प्राचीन आदर्श। खटर काकाक तरङ्गमे सँ लेल गेल छै। प्राचीन आदर्श परमे हरिमोहन बाबू की सब लिखलखिन हेँ, एहि सबके सम्पूर्ण रचना सुनबै तऽ निश्चित अवगत हेबै। तऽ लेल जाउ आजुक ई रचना प्राचीन आदर्श। खट्टर कका हमरा हाथमे पुस्तक देख पुछलथिन, हौ, ई की थिक हौ? हम कहलियनि जे आदर्श चरितावली। खट्टर कका उनटबैत पुनटबैत बजलाह, ई सब पढ़ने माथा खराब भऽ जेतौ। हम कहलियनि, खट्टर कका, ई की कहै छी यौ? एहिमे एकसँ एक आदर्श चरित्र भरल छथि जिनकर अनुसरण कयने परम पद प्राप्त भऽ जाय। खट्टर कका मुस्कुराइत बजलाह, परम पद हो वा नहि, किन्तु परम आपद धरि अवश्ये भऽ जाय। हम कहलियनि, से कोना खट्टर कका? खट्टर कका ताख परसँ सोटा कुण्डी उतारैत बजलाह, हौ, आइ जँ केओ माखन चोर वृन्दावन बिहारी जकाँ चीर हरण करैत गोपी चीन पयोधर मर्दन चञ्चल कर युगशालीके अनुकरण करऽ लागि जाय तऽ की गति हेतनि? जेल, अस्पताल वा पागलखाना। हम कहलियनि जे खट्टर कका, अवतारक तऽ गप हो नहि, ओहन लीला की मनुष्य कऽ सकैत अछि? परन्तु मानव चरित्रके तऽ देखू। खट्टर कका, तोरा कोन मानव चरित्र सबसँ बेसी आदर्श बुझि पड़ैत छौ, से हमरा बतबह। हम कहलियनि जे सत्यवादी दानवीर राजा हरिश्चंद्र। खट्टर कका भांगक पुड़िया बाहर करैत बजला, हौ, आइ जँ हम हुनक अनुसरण करऽ लागि जाय तऽ लोक हरीमे ठोकि देत हमरा, बुझि गेलहक? हम कहलियनि, से कोना खट्टर कका? मानि लए जे रातिमे हम स्वप्न देखल जे तोरा काकीके कुश तिल गंगाजल लऽ कऽ संकल्प कए अब्दुल्ला मियाँके दान दऽ देलियै। आब जँ हम अन्न पानि त्यागि हाय अब्दुल्ला, हाय अब्दुल्ला करऽ लागी आ कतहुसँ ओकरा ओहि ओहि ओकरा जोहि जबरदस्ती तोरा काकीके ओकरा पाछाँ लगा दियनि तऽ लोक की कहत? सम्मत कहत कि बताह कहत, से तूही आब कहऽ हमरा। हम कहलियनि, खट्टर कका, ओहिठाम तात्पर्य छै सत्यक महिमा देखियौ जे स्वप्नोमे देल वचन पालन करक चाही। खट्टर कका भाँग रगड़ैत बजला, हौ, एहिठाम तऽ मूर्खता प्रारम्भ भऽ जाइत छैक। स्वप्नमे लोक कतेक उटपटांग बात देखैत अछि, जँ तकरा सत्य मानि लोक चलऽ लागय तऽ एको दिन नहि निमहि सकैत छै। मानि लए स्वप्नमे तोँ हमर खेत केवला लेलह तऽ की जगलापर हम तोरा दस्तावेज बना दियौ? आब तूही कह। परन्तु की कहियौ, एहि देशमे जाग्रत अवस्थासँ बेसी स्वप्नेके महत्व छैक। हम कहलियै, से कोना खट्टर कका? खट्टर कका, देखह, एहि देशक दर्शन की छैक? वेदान्त। आ वेदान्तक भवन कथी पर ठाढ़ छैक? स्वप्नक अनुभव पर वेदान्तक भवन ठाढ़ छै। सम्पूर्ण संसार स्वप्नवत थिक। पृथ्वीक अन्यान्य देश जाग्रत अनुभव पर चलैत अछि, परंच हमरा लोकनिक आदर्श अछि सुसुप्तावस्था, बल्कि एक डिग्री ओहूसँ बेसी तुरीयावस्था। हौ, हम पूछै छियौ, यदि आइ समस्त भारतीय तुरीयावस्थाकेँ प्राप्त कऽ कए मुर्दासँ बाजी लगा कऽ पड़ि रहैत तऽ देशके की दशा हेतै? तूही सोचहक। हम कहलियनि, खट्टर कका, हमरा सभक सिद्धान्त थिक, या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी, यस्यां जाग्रति भूतानि भूतानि सा निशा पश्यतो मुने। खट्टर कका व्यंग्यपूर्वक बजला, हँ, जखन समस्त संसार जगैत अछि तखन हम फोंफ कटैत छी। जखन सम्पूर्ण संसार जगैत अछि तखन हम फोंफ कटैत छी आ रात्रिक अन्धकारमे हम जगैत छी। भऽ सकैत अछि जे कोनो पक्षी विशेषसँ हमरा लोकनिकेँ ई प्रेरणा भेटल हो। हम कहलियनि, खट्टर कका, अहाँके व्यंग्य बड्ड तीक्ष्ण होइत अछि। खट्टर कका मुस्कुराइत बजलाह, हम की कोनो बेजा कहै छियह? एहि देशक पक्षियो सब तत्वदर्शी होइत अछि। शुक, जटायु, गरुड़, काक सब तऽ हमरा सभक गुरुए थिकाह। शुकाचार्य सब छथिन ने हौ, सबटा गुरुए थिकाह। आओर उलूक पक्षीक तऽ कोनो कथे नहि। यदि हुनकामे विशेष महत्व नहि रहितनि तऽ वैशेषिक कर्ता कनादके वएह नाम किएक पड़ितनि? हम क्षुब्ध होइत कहलियनि, खट्टर कका, एहि एहि पुस्तकमे तऽ एतेक रास उपाख्यान छैक, ताहिमे एकोटा आदर्श चरित्र अहाँकेँ नहि भेटैत अछि। खट्टर कका, तोँही देखाबह ने हमरा, हमरा तऽ नहि भेटैत अछि, तोँही देखाबह। हम कहलियनि, देखू भीष्म पितामह केहन आदर्श छलाह। खट्टर कका, जे कौरवक भरल सभामे द्रौपदीकेँ नग्न होइत देखलथिन, तथापि चुपचाप घाड़ खसौने बैसल छलाह, हिनका तू आदर्श कहै छहक? हम कहलियै, प्रहलाद ओ विभीषण केहन आदर्श छलाह। खट्टर कका, एक गोटा बापके मरबौलनि आ दोसर भायके। भगवान नहि करौथ जे एहन एहन आदर्श फेर भारतवर्षमे जन्म लैथ। हम कहलियनि, परन्तु कहल जाइत छै, अश्वस्थामा बलिर्व्यास हनुमांश्च विभीषण कृपा परशुरामश्च सप्तते चिरजीविन। खट्टर कका एकर असली अर्थ बुझलक? दरिद्र ब्राह्मण, मूर्ख राजा, खुशामदी पंडित, हुड्ड सेवक, कृतघ्न भाई, दम्भी आचार्य एवं क्रोधी विप्र, ई सातो आदर्श एहि भूमि पर बहुत दिन धरि कायम रहता, एकर से अर्थ भेलै। हँ, ई एहि देशक दुर्भाग्य बुझह। हम कहलियनि, खट्टर कका, अहाँ तऽ सभटा अद्भुते अर्थ लगबै छी, परञ्च एहि देशमे शिव ओ दधीची, शिवी आ दधीची सन आदर्श दानी सेहो भऽ गेल छथि ने। खट्टर कका व्यंग करैत बजलाह, हँ, राजा शिवी अपन मांस काटि कए दान कयलनि आ दधीची अपन हड्डी। यदि हमहूँ ककरो मंगला पर अपन नाक काटि कऽ दऽ दियै तऽ तोँ हमरा आदर्श कऽ कए बुझबहक? हूँ? खट्टर हम कहलियनि, खट्टर कका, अहाँ तऽ तेहन छौंक लगबै छियै जे जड़िएसँ साफ कऽ दै छियै। आब ककरो नामो लैत डर होइत अछि हमरा। राजा नलके अहाँ केहन बुझै छियनि? खट्टर कका, कापुरुष बुझै छियनि। राजा नलके हम कापुरुषे बुझै छियनि। हम कहलियनि, से किया? खट्टर कका भाङक गोला बनबैत बजला, हौ यदि हौ आइ यदि तोँ जुआमे अपन घर द्वार खेत पथार डीह डाबर सब किछु गमा आबह आ हमरा भातिज पुतोहुके लए जंगल बाट धरह आ ओहिठाम अकाय वनमे हुनका सुतले छोड़ि, बल्कि हुनका देहसँ चुपचाप नुआ खोलि हुनके साड़ी आँचर पहिर कतहु पड़ा जा, तऽ तोरा हम की कहबौ, महापुरुष कि कापुरुष? तोही निर्णय लए। हम कहलियनि, खट्टर कका, राजा नृगक उपाख्यान लिअ। खट्टर कका पुनः व्यंग करैत बजला, हौ, राजा नृग सहस्रो गाय दान कयलनि, से तऽ गेल कोठीके कान्हपर आ एकटा गाय धोखासँ वापस आबि गेलनि तऽ ओहि पापसँ हजारो वर्ष धरि ओ इनारमे गिरगिट भेल पड़ल रहलाह। हौ, राजा नृगके जँ कनेको संस्कारक लेश रहि लेश छल हेतनि तऽ फेर दोसर जन्ममे एकोटा गोदानक दाम ओ लए सकैत छथि? नहि नेने हेता। हम कहलियनि, खट्टर कका, शंख ओ लिखित केहन छलाह? खट्टर कका दुनू ऊपर दुनू तेहने छलाह। यदि ओहने बुद्धि सभके भऽ जाय तऽ सम्पूर्ण देश पागलखाना बनि जाय। हम कहलियनि, से कोना यौ खट्टर कका? खट्टर कका भाँग छनैत बजलाह, मानि लए हम तोरा पछुआरमे भाँग तोड़य गेलहुँ, तोरासँ भेँट नहि भेल, हम दू चारिटा टुस्सी तोड़ि लेल, पछाति तोरा कहि देलियौ, तोँ बजलह नीक कयल जे लऽ लेल। यदि एहू पर हम सन्तुष्ट नहि हो आओर एहि बात पर अड़ि जाय हँ जे तोँ पघरिया हाँसू लऽ के हमर हाथ काटिए लए, तऽ हम तोँ हमरा की बुझबह? आब तोँही कह। आओर यदि सरिपहुँ हमर हाथ काटि लए तऽ तोरा लोक की बुझतौ? हौ, ई लोकनि हँ अजायब घरमे राखै योग्य छलाह, एक्जीबिशनमे हिनका सबके शीशाके घरमे रखबाक चाही। हम कहलियनि, खट्टर कका, अहाँसँ बहस के करय, परन्तु एहि भारत भूमिपर एकसँ एक नामी राजा भेल छथि, जेना महाराज दुष्यन्त, राजा ययाति। खट्टर कका, हँ, शुक्रिये नाम की कुकरिये नाम, सुकर्मे नाम की कुकर्मे नाम। दुष्यन्त तपोवनमे जा मुनि कन्याके गर्भ कऽ देलखिन आ पाछाँ कहलथिन जे हम एहि युवतीके चिन्हबो नहि करै छियनि। एहन भारी लम्पट आ कायर के हैत? कोनो अंग्रेजक बेटी रहितनि तऽ ओहीठाम गोली मारि दितनि ठाँइ। आओर ययातिके हम की कहियौन, बुढ़ारीमे शौक भेलै जे बेटाके यौवन पैँच लऽ के भोग केलनि। हिनका जोड़ा विश्वमे कतहु भेटतौ तोरा एहन एहन? आँय? परञ्च हम की बाजू, एहि देशक तऽ इनारेमे भाँग घोरायल छैक। खट्टर कका दू बूंद उत्सर्ग कए भरि लोटा भाँग चढ़ा गेला। पुनः तीव्र स्वरमे कहय लगला, एहि देशक राजा सन कामुक ओ स्त्रैण पृथ्वी पर कतहु नहि भेटतौ। बुझा जाय पुराणमे दुइएटा चरित्र मुख्य, राजा ओ ब्राह्मण। पुराणमे दुइएटा चरित्र नीक मुख्य छै, राजा आ ब्राह्मण। एक कामी, दोसर क्रोधी। एक कामी आ दोसर क्रोधी, आओर दुहू लोभी। केओ राजा राज्यक पाछू तऽ केओ स्वर्गक पाछू। से यदि काम, क्रोध आ लोभक शिक्षा लेबाक हो तऽ पुराण पढ़ह। अपना सभक जे पुराण छै से पढ़ह। हम कहलियनि, खट्टर का, ई अहाँके अन्याय थिक। राजा दऽ तऽ हम नहि कहब, किन्तु ब्राह्मण हँ एहिठामक आदर्श भऽ गेल छथि। देखू, देवर्षि नारद केहन ज्ञानी छलाह खट्टर कका, जिनका बिना झगड़ा लगौने कहियो पेटक अन्न पचबे नहि केलनि नारद जीके, तेहन ज्ञानी छलाह। एम्हरसँ एम्हर, एम्हरसँ एम्हर। एखनो देखै छहक ने, गाम घरमे बहुत सारा नारद सब छै, ओ हमेशा लगबैएके चक्करमे लागल रहै छै। ओ सब के छियै? नारदके अवतार सब छियै ई सब सबटा। हम कहलियै, खट्टर का, ब्रह्मर्षि द्रोणाचार्य केहन तेजस्वी छलाह खट्टर का, जे स्वार्थवश एकलव्यक औंठा कतरबा देलथिन। आबक विद्यार्थी रहितनि तऽ फराकेसँ औंठा देखा कऽ भागि जैतनि। हम कहलियनि, राजर्षि विश्वामित्र केहन तपस्वी रहथि खट्टर का, जे अन्हार रातिमे चुपचाप वशिष्ठ मुनिके घेँट काटबाक हेतु छपकि कऽ छुपकि कऽ ठाढ़ भऽ गेलाह। हम कहलियै, खट्टर का, अहाँ तऽ हमर मुँहे बन्द कऽ दै छी यौ, परन्तु देखू, हम गुरु भक्तिक दृष्टान्त दै छी। आरुणि केहन आदर्श रहथि खट्टर का, मूर्ख रहथि। गुरुके खेतमे पानि रोकबाक रहनि तऽ आड़ि बान्हितथि, अपने की पड़ि रहला हौ? ओहि तरहे लोक कति काल धरि क्रियाकर्म रोकने पड़ल रहि सकैत अछि? एतबा नहि फुरलनि जे जैखन उठब तैखन सभटा पानि बहि जायत। एहने एहने विद्यार्थी भरि दिन पात खड़रि रातिमे धधरा कए कऽ पढ़ैत रहैत अछि। आ तकरा तू आदर्श कहै छहक? हम क्षुब्ध होइत कहलियनि, खट्टर कका, तखन एहन एहन कथा कथा कानो एहन एहन कथा कोनो उपयोगिता नहि छै? खट्टर कका बजला, उपयोगिता अवश्य। ताहि दिनक गुरु चलाक रहथि, विद्यार्थी भूसकोल होइत। एहन एहन उपाख्यान गढ़ि पंडित लोकनि चेला चेलासँ चेला चेरा चिरवाबैत, गाय चरबाबैत, खेत करबाबैत। एहि तरहे सब कथामे किछु ने किछु अभिप्राय भरल छैक। कोनो ब्राह्मणक गायसँ केओ नेबो लताम तोड़ि नेने हेतनि, कोनो ब्राह्मणक गाछसँ केओ नेबो लताम तोड़ि नेने हेतनि, तकरा लजाबक हेतु शंखक खिस्सा गढ़ि देलथिन। कोनो ब्राह्मणके राजा गाय दऽ कऽ छीन नेने हेतनि, तकरा डराबक हेतु नृगक पिहानी रचि देलथिन। एवं प्रकारे अनेको आख्यान बनि गेल। कोना राजाके ठकक हेतु, कोनो विद्यार्थीके परतारक हेतु, कोनो शूद्रके सरि करबाक हेतु, कोनो स्त्रीके नाथक हेतु कथाकार लोकनि तेना बढ़ा चढ़ाके टाटक ठाढ़ केने छथि, जेना कौआ कुकुरके डरेबाक हेतु मकइक खेतमे ढेलबाँस बनाओल जाइत छैक। परन्तु आबक लोकके एना परतारब कठिन छै। आब लोक बड्ड एडवांस भऽ गेलै, ईसब नहि चलतौ। हम पुछलियनि, तखन पौराणिक आदर्शक किछु मूल्य नहि? खट्टर कका बजलाह, वएह मूल्य जे म्यूजियममे राखल हँ ढाल तलवार तलवारक होइत छैक। ओ प्रदर्शनक लेल रहैत छैक, व्यवहारक हेतु नहि। हमरा सोचैत देख खट्टर कका कहऽ लगलाह, हौ, बात ई छैक जे पुराणमे जाहि नैतिक आदर्शक चित्रण कयल गेलैक अछि, तकरा पराकाष्ठा पर पहुँचा देल गेलैक। परिणाम ई भेलैक जे ओकर स्वांग बनि गेल छैक सभटा। आतिथ्यक महिमा देखेबाक भेल तऽ फल्लाँ बेटाके काटिके थारीमे परसि देलथिन। सतीत्वक महिमा देखेबाक भेल तऽ फल्लीके कोचामे आगि बहरा गेलनि। कोनो सती सूरजक चक्का रोकि दैत छथि, केओ यमराजके पछाड़ि दैत छथि। बिना अतिशयोक्ति हमरा लोकनिके बाजै नहि अबैत अछि। हँ, कोनो बात पसिन तऽ सहस्र अश्वमेधक तुल्य, ना पसिन तऽ कोटि ब्रह्म हत्याक समान। कोटि ब्रह्म हत्याक समान। जकर स्तुति करय लागब तकरा त्वम त्वकर्मं त्वमं करैत आकाशमे ठेका देब। जकर निन्दा करब हँ करय लागब, तकरा असुर आ असुर आ ससुर बनबैत पतालमे धसा देब, ई बात वेदेमे वैदिके युगसँ आबि रहल अछि। बुझह तऽ अतिशयोक्ति हमरा सभक वंशक गुण थिक। हम कहलियनि, खट्टर कका, अतिशयोक्ति तऽ किछु ने किछु सभ देशक साहित्यमे भेटैत छै। खट्टर कका कतरा करैत बजलाह, हँ, परन्तु हमरा लोकनिक रोम रोममे भीजल अछि। वेद पुराण, धर्मशास्त्र, ज्योतिष, आयुर्वेद, साहित्य, संगीत, चित्रकला, मूर्ति विद्या सभमे इएह भेटतौ। आँखि पैघ नीक तऽ कान धरि सटा देल गेल। पयोधर पुष्ट नीक तऽ कलश सन सन बना देल गेल। कवि लोकनिकेँ ओहूसँ मन नहि भरलनि तऽ गजकुम्भसँ उपमा दैत दैत पर्वत धरि ठेका देलथिन। हौ, सभ बातक एकटा सीमा होइत छैक। एहिठाम तऽ कोनो सीमे नहि। मुखम अस्मिति वक्तव्यं दशहस्ता हरित की। जिनका जे पुरलनि से लिख गेला। फलस्वरूप अतिशयोक्तिक बाजार लागि गेल। केओ पहाड़ उठा लैत छथि, केओ समुद्र सोखि जाइत छथि, केओ पृथ्वीके दाँत तर धऽ लैत छथि, केओ सूर्यके घोंटि जाइत छथि। मुँह ओ हाथक कोनो संख्ये नहि। केओ चतुरानन, केओ पंचानन, केओ खडानन, केओ चतुर्भुज, केओ अष्टभुज, केओ सहस्रभुज, केओ 1 सहस्र वर्ष युद्ध कयलनि, केओ 10 सहस्र वर्ष तपस्या कयलनि, केओ 20 सहस्र वर्ष भोग कयलनि। बुझत या तऽ अतिशयोक्ति हमरा सबके खा गेल। हम कहलियनि, खट्टर कका, ई की? ई सभटा बात कपोल कल्पित छै की अहाँके कथनानुसार? खट्टर कका व्यंग्यपूर्वक बजलाह, जावत पर्यन्त अपना देशक धात परीक्षोत्तीर्ण पुराणाचार्य लोकनि जीवित छथि तावत एहन बात बजबाक दुस्साहस के कए सकैत अछि? हमर एकटा महावीर जी आबि जाथि तऽ समस्त संसारक सेनाके नाङरिमे लपेटि लेत। एकटा अगस्त मुनि आबि जाथि तऽ सब जहाज समेत समुद्रके चुरुकमे उठाके पीबि जाइत। एकटा बम भोला तेसर नेत्र उघारैत, हँ, तऽ पृथ्वीके फुटबॉल जकाँ उठाके फेक देत। एकटा बारह भगवान अवतार लेत तऽ पृथ्वीके फुटबॉल जकाँ उठाके फेक देत। तखन आन आन देशवला बाप बापके चिचिया उठता, यूरोप अमेरिका आविष्कार करैत रहत। हमरा लोकनिक काज अवतारेसँ चलि जाइत अछि। एकटा अवतार एहन भऽ जाइत तऽ सभटा समस्या हल भऽ जाइत। कोसीके डाँटि दितै, बाढ़ि बन्द भऽ जैतै। नख लऽ के चीर दितथिन, नहर बनि जैतै। पृथ्वीके एक बाण मारितै तऽ अन्न उपजि जैतै। देहक मैल छोड़ाके फेक दितथिन तऽ कल कारखाना बनि जैतै। देश तेहन समृद्ध भऽ जैतै जे लोक गिरते लऽ के लघुशंका करितै। हम कहलियनि, खट्टर कका, अहाँ तऽ अतिशयोक्तिक धारे बहा देलियै। खट्टर कका बिहसैत बजला, हौ, वंशज ककर छी? रक्तक धर्म कतहु छुटलैक अछि? विज्ञानक उन्नति करबाक लेल तऽ पृथ्वी पर आर जाति अछिए। कल्पना विलासक भार सेहो ककरो ऊपर रहक चाही ने। से मनमोदक बनयबाक हमरा हमरा लोक भार हमरे लोकनि पर अछि। हम कहलियनि, खट्टर कका, मानि लिअ जे किछु अतिरंजनो हुए, तथापि आब तऽ ओ सतयुगी आदर्श पृथ्वी पर भेट नहि सकैत अछि। खट्टर कका नोचि लैत बजलाह, हौ, सतयुग सतयुगक सतयुगक लोक कोनो दोसर प्रकारक जीव नहि छलाह। सभ युगमे मनुक्खक स्वभाव एके रंग होइत छैक। तखन परिस्थितिक भेदसँ व्यवहारमे अन्तर पड़ैत छै। देखह, पहिने लोकक संख्या कम छलैक। जतबा अन्न फल उपजैत छलैक, सएह नहि खा पबैत छल। एहिठाम आत्रिक आश्रम 2 कोस पर वशिष्ठक आश्रम, वशिष्ठक आश्रम बीचमे ककरो घर नहि। अत्रिके 1000 गाय, वशिष्ठके 2000 गाय। आब एतेक दूध दही की हो? तेँ अतिथि देवके खेहारि खेहारि कऽ सत्कार कयल जानि। ओतबा घृतके खा सकैत? तेँ बचैत छल तऽ जराके होम कऽ देल जाइ छल। ताहि दिन सभके अपना जरूरतसँ फाजिल होइत छलै। केओ चोरी किया करितै? परन्तु आइ जनसंख्या बहुत बढ़ि गेलैक अछि। ओतबे खेनिहार पृथ्वी ओतबे टा बा, खेनिहार 10 गुना बेसी। तेँ अत्रि वशिष्ठक संतानक पेटक खातिर एक दोसरके छोपि रहल छथिन। यदि लोकक आबादी कम भऽ ने दशमांश पर आबि जाय तऽ फेर सतयुग पलटि आबय, पुनः गोरसक धार बहय लागत एहिठाम। हम कहलियनि, तखन सतयुग ओ कलयुगमे अन्तर कोन बात लऽ कऽ अछि? खट्टर कका, हौ, लोकसँ खाद्य बेसी तऽ सतयुग, खाद्यसँ लोक बेसी तऽ कलयुग। पूर्वोमे कहियो अकाल पड़ि जाइत छलैक तऽ चोरी आदि हँ कलिक धर्म प्रकट भऽ जाइत छलै। एक बेर अश्वस्थामाके दूध नहि भेटलनि तऽ पिठार घोरि कऽ पीलनि। एखन देशमे करोड़ो अश्वस्थामा मौजूद छथि। हम तखन प्राचीन ओ नवीन युगमे धर्ममूलक भेद नहि छै की? खट्टर कका, धर्ममूलक नहि, अर्थमूलक भेद छैक। एहि आर्थिक आधार पर समाज नैतिक आदर्श बनैत समाजक नैतिक आदर्श बनैत छैक। हम तऽ बुझैत छी जे अर्थे धर्मक मूल थिक। जँ अर्थ हटा दी तऽ कोनो आदर्शक मूल्ये नहि। हम से कोना खट्टर कका? खट्टर कका, देखह, सबसँ बड़का धर्म अछि दान ओ दया। दू मुट्ठी अछि तऽ दोसराके एक मुट्ठी दियौक। जकरा रहबे नहि करतैक से अनका की देतैक हौ? हँ, तेँ हम कहै छियौ जे धर्मक मूल अर्थ। हम कहलियै, परन्तु आनो आन धर्म तऽ छैक। खट्टर कका, हँ, परन्तु विचारि कऽ देखह तऽ बिना कोनो बिना अर्थ बिना कोनो धर्मक अर्थे नहि छै। गो गङ्गा गीता सब आदर्श ओही भित्तिपर ठाढ़ छथि। हम ई बात नीक जकाँ बुझबामे नहि आयल यौ खट्टर कका। खट्टर कका, देखऽ, गायसँ दूध ओ खेतीमे सहायता, तेँ ओ माता। गङ्गाजीके प्रसादात सिंचाइ ओ वाणिज्य, तेँ ओ पूज्य। गीताक कृपासँ सभ अपन अपन स्वधर्ममे लागल रहए, केओ दोसराके वृत्ति आ जीविकामे हस्तक्षेप नहि करैक, तेँ ओ मान्य। सभमे गूढ़ तात्पर्य भरल छैक। हम तखन एकटा सन्देह होइत अछि खट्टर कका, एहि देशमे अर्थके एतेक तुच्छ दृष्टिसँ किएक देखल गेल छैक? खट्टर कका बजला, हौ, इएह तऽ ढोंग छैक, इएह तऽ ढोंग छै। ऊपरसँ कहब जे द्रव्य तुच्छ थिक आ भीतरे भीतर टका धर्म, टका कर्म, टका ही परमागति। ओहि खातिर एतेक रास दान दक्षिणाक महात्म गाओल गेल छैक। द्रव्यमे एतबा शक्ति छै जे कतबो पाप केला उत्तर पाक भऽ जाय द्रव्यसँ। गोदान आ स्वर्णदान करू, व्यभिचारक दोष मेटा जायत। सोना चानीमे हत्या पचेबाक सामर्थ्य छैक आइयो आ ताहू दिन। एहि भूमि खातिर ताहू दिन कुरुक्षेत्र मचैत छल, आइयो मचैत अछि। मनुष्य कहाँ बदलल अछि? सम्पत्तिक महिमा सभ दिनसँ छैक। हँ, छुच्छ आदर्शक कोन मोल? परन्तु हौ बाबू, ब्राह्मण देवता चलाक छलाह। जँ द्रव्यकेँ तुच्छ नहि कहितथिन तऽ लोक दितनि कोना? ओही तुच्छ द्रव्यक निमित्त एतेक रास राजा हरिश्चन्द्र ओ नृग सन दानीक उपाख्यान पसारल गेल अछि। तऽ बेस श्रोतागण, ई एकटा रचना हिनकर हम रखलहुँ हँ। केहन लागल अहाँ सबके अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। सङ्गे एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर तऽ चैनल सब्सक्राइब कऽ लिअ। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।